जबत है कप सिरप बोतल संबलपुर में जबत हुई 1000 रु अधिक कप सिरप बोतल बुर्ला पुलिस 3000 कप सिरप बोतल जबत होता जमापड़ी 12,000 टंका सहित कप सिरप पिकअप भ्यान को जबत करिछि पुलिस। एथिसह पुलिस 2 जण कप सिरप चालानकारी गिरफ करथिबा नै मिलिछि सूचना। तेबे कटकरू बुर्ला बेआईन कप सिरप चालान हेउथबा बेले संबलपुर यूनिवर्सिटी छकरू कप सिरप बोतल जबत होइथबा नै सूचना दैछि बुर्ला पुलिस। ये जहा सूचना मिलुछि जे संबलपुर रे चलीथिला बेआईन कप सिरप बोतल चालान। तेबे बुर्ला पुलिस द्वारा जबत होइछि 3000 कप सिरप बोतल 12,000 टंका सहित एक कप सिरप पिकअप भ्यान को जबत करिछि बुर्ला पुलिस। एथिसह पुलिस 2 जण चालानकारी को मध्य गिरफ करिछि। कटकरू बुर्ला अभिमुखे बेआईन कप सिरप चालान हेउथबा नै सूचना मिलिबा परे संबलपुर यूनिवर्सिटी छकरू जबत होइथिबा नै पुलिस पक्षरु सूचना मिलिछि।